एहि करिया बच्चा के रास्ता देखबियो मसीह, हे मसीह, हालेलुया। क्रिश्चियन धर्म? हाँ, क्रिश्चियन धर्म। हालेलुया। लेकिन हम क्रिश्चियन धर्म में नहीं चेंज भ सकै छी यार। किया रो, तोरा भगवान मसीह पर भरोसा नहीं छो? तोरा एहन एहन केहन केहन महीष सबके भगवान मसीह इंसान बना देलखिन, तोरा भरोसा अरे नहीं भाई छो? लेकिन 5 दिन पहिने हम 2000 रुपया लऽ कऽ बौद्ध धर्म में कन्वर्ट भेलहुँ हँ, अहाँ जे छै से फेर 5000 लऽ कऽ क्रिश्चियन धर्म बनि जाउ, हम से कहऽ चाहै छी। अहाँ 10 दिन के अंदर 3 गो धर्म में परिवर्तन कऽ लेलहुँ, कोनो फर्क नहि बुझा रहल है, एखनो तक जे छै से बियाह होय के कोनो आसार नहि बुझा रहल अछि। अरे भाई, बौद्ध धर्म अपनाबै लेल तोरा मात्र 2000 टका भेटल रहो, मात्र 2000 टका भेटल रहो ने, मुदा क्रिश्चियन बने के लेल तोरा पूरा पूरी 5000 भेटतो। हालेलुया। देखियौ, डील तऽ हमरा मंजूर अछि, मुदा फेर बौद्ध धर्म जे कन्वर्ट करेलक है ओ सब हमरा फेर गरियात से। आइ पूरा पंजाब क्रिश्चियन होबऽ जा रहल छै, काल्हि पूरा भारत देश क्रिश्चियन देश बनते, पूरा दुनिया में क्रिश्चियन देश। हालेलुया। बौद्ध धर्म में की राखल छै रो? हेलो करिया, बौद्ध धर्म में की राखल छै और हिंदू धर्म में की राखल छै से कह तू हमरा। बौद्ध धर्म में की राखल छै? अरे भाई, बौद्ध धर्म अपनेला के बाद अहाँ हिंदू देवी देवता के कतबो गारि पढ़ियो कियो किछु नहि कहत, ओकर बाद पंडित सबके गारि पढ़ियो, जकरा मोन होइए तकरा गारि पढ़ियो, कियो किछु नहि कहत अहाँके। लेकिन भगवान बुद्ध तऽ एकता के संदेश देने छथिन, प्रेम के संदेश देने छथिन, भाईचारा के संदेश देने छथिन, तऽ फेर भगवान बुद्ध के संदेश के की, और स्पेशली बाबा साहब के देल गेल प्रेरणा के की, जैसे पूरा देश एक टाइम में प्रेरित भेल रहे, हुनकर सबके संदेश के की, और हुनकर सबके संस्कार और हुनकर सबके जे छै से अथी के की? भगवान बुद्ध आ बाबा साहेब के संदेश और प्रेरणा तऽ बिसरि जाओ, हुनकर सबके तऽ नामो निशान नहि। आइ के डेट में हिंदू देवी देवता के गारि पढ़नाइ असली बौद्ध धर्म भऽ गेल छै, तऽ वएह करऽ पड़त अहाँके, हम तऽ वएह करऽ जा रहल छी आब। हालेलुया। हे मसीह, हे मसीह के मैं क्रिस्टोफर, हे मसीह के नानी मैरोलिना, एहि करिया बच्चा के रास्ता देखबियो मसीह, हे मसीह, हालेलुया। एहि करिया बच्चा के रास्ता देखबियो मसीह, हे मसीह, हालेलुया। रास्ता नहीं, पैसा के बात करू, पैसा के। नमो बुद्धाय। अच्छा, बौद्ध धर्म वाला केना की पैसा दै छौ से कह। गरीब सबके ब्रेन वॉश कऽ के बौद्ध धर्म में कन्वर्ट कराबे के 2000, आ रोज फेसबुक पर आबि कऽ लाइव आबि कऽ हिंदू देवी देवता के गारि पढ़ै के 10,000 टका भेटै छै। हालेलुया। हम 50,000 रुपया देबो, पूरा गांव के क्रिश्चियन बना दही, पूरा गांव के। हमरा एहि गांव में एकटा हिंदू मुसलमान नहीं चाही, सब क्रिश्चियन, सब के सब क्रिश्चियन। नमो बुद्धाय, नमो बुद्धाय। अच्छा चल, 1 लाख रुपया, 100 के। नमो बुद्धाय, नमो बुद्धाय। चल 1.5 लाख देलियो, चल 1.5 लाख, वन हंड्रेड एंड फिफ्टी, फिफ्टी के। एकटा अंग्रेजनी सब बियाह सेहो करबा देबो प्लस। हालेलुया। वाह वाह की बात छै, यह बात पर एक बेर जोर से बोलो जय सिया राम। है पागल, हालेलुया। त कहीं जोर से बोलो हालेलुया। राव बै रे करिया, तोरा आलुआ उखाड़े लेल खेत पर भेजने रहियो ने रे तोरा? हाँ से की? तोहर मौसी सब दूध गरम क के तैयार छै जे करिया आलुआ ल के आयत आ कखन हम सब गरम गरम दूध आलुआ खायब। रोबा करिया, तोरा मौसियो छौ? अरे नहीं यार, हमर माता एकलौती छै यार। 2 गो महीष छै, ओहो त मौसिये के समान छै ने यार। हे मसीह, ई केहन दुनिया छै, महीष के मौसी बना देलकै मसीह। किया गाय अगर माता भऽ सकैया तऽ महीष के कम से कम मौसी के तऽ हक देले जा सकैया। यह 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 तऽ कमी छौ तोरा सनातन धर्म में। हर चीज के भगवान के समान बुझै छी, हर जानवर के भगवान के समान बुझै छी, पहाड़ पेड़ पत्थर गाछ वृक्ष सब चीज के पूजा, सब चीज के इज्जत, यह तऽ छौ। अब गाय महीष तक के तू सब पूजा करै छी यार। हमर सबके धर्म में देखी गाय महीष सब के पूजा नहि करै छियै, ई सब भोजन के कैटेगरी में आबै छै। हालेलुया। कोन धर्म में? अरे भाई अपन वर्ल्ड वाइड क्रिश्चियन धर्म में यार। आ ऐसा अहाँ सब, आइसँ अहाँ सब जे छै से क्रिश्चियन धर्म के पालन करबै मसीह के कृपा से, मसीह के आशीर्वाद सीधे हम देख रहल छी अहाँ सब पर बरस रहल है, बरस रहल है अहाँ सब पर मसीह के आशीर्वाद पूरा ऊपर से बरसा रहल छथिन। हालेलुया। मुदा हम सब तऽ हिंदू धर्म के माने वाला लोक सब छी, जे धर्म में ई सिखायल जाइ छै जे हर चीज में भगवान छै, हर चीज के इज्जत करी, पेड़ पहाड़ गाछ वृक्ष जानवर हर चीज के। ओह कमॉन यार ठकना जी, क्रिश्चियन धर्म अपना के तो देखियो, अगर एक सप्ताह में अहाँ के मसीह के कृपा नई जिंदगी बदल देलक, नई जिंदगी बदल गेल ना, तो हमर सबके नाम बदल देब। आ एक सप्ताह में अगर कोनो फर्क नहीं बुझायत तो अरे एक सप्ताह क्रिश्चियन धर्म अपना के तो देखियो, मसीह जरूर कृपा करता, बहुत दयालु छथिन यार। बाबू बाबू हो सही कह रहल छ, पैसा भेटे छै यीशु मसीह के आशीर्वाद से हो, तू आ माई दुनू आदमी मिल के क्रिश्चियन बन जा, पैसा से हो भेटे छै, यीशु मसीह के आशीर्वाद से हो भेटे छै। बौआरो, यीशु मसीह के अगर क्रिश्चियन बनबै के रहितनि तऽ कोनो क्रिश्चियन घर में नहि जन्म देतथि, जे हिंदू के घर में जन्म देने छथि। बिल्कुल सही बात। बात तऽ अहाँ सही कह रहल छियै। जीव जंतु से लऽ कऽ पहाड़ पत्थर पानि हवा हर चीज में भगवान छथिन, हर चीज के इज्जत करी, हर चीज के पूजा करी, ई बात सनातन धर्म के अलावा कोनो धर्म नहीं सिखा सकैया। चंद पाई के लोभ में धर्म परिवर्तन केनाइ सनातन धर्म के हिस्सा कहियो नहीं रहलैया। सब धर्म से पैघ छै इंसानियत, जे सनातन धर्म सिखाबै छै। हाँ, किछु लोग सब छै जे धर्म के धंधा बना लेने छै, एकर मतलब ई नहीं कि 90,000 साल पुरान सनातन संस्कृति बेकार छै। हाँ, हाँ, हमरा माफ कऽ दिअ काका, हम चंद पाई के लेल जे छै से लोभ में आबि गेलहुँ, हम मोहनलाल से माइकल रेड बनि गेलहुँ यार, की कहू। देश विदेश के लोग सब भारतीय संस्कृति से प्रभावित भऽ कऽ सनातन धर्म अपने से अपना रहल छै, बिना कोनो लोभ आ लालच। आ एतऽ जे छै से बौद्ध मिशनरी, ईसाई मिशनरी सब दिन पर दिन जे छै से पाई के लोभ आ लाचार लोग सबके खराब परिस्थिति के फायदा उठा कऽ जबरदस्ती बौद्ध और ईसाई धर्म में जे छै से शामिल करवा रहल छै। इंसानियत तऽ जेना बुझा रहल है खत्मे भेल जा रहल छै। लोग सबके मदद करते निस्वार्थ भाव से मदद करबाक चाही यार, ओकरा धर्म परिवर्तन करबै के कोन जरूरत छै। अगर अहाँके इंसान के मदद करबाक तऽ इंसान के मदद करियौ ने, ओकर अहाँ मदद करे के बहाने ओकर धर्मो बदलि रहल छै, ओकर देवता बदलि रहल छै, ओकर हर चीज बदलि रहल छै। हर धर्म इंसाने के द्वारा बनायल छै, ताहि दुआरे हर धर्म से श्रेष्ठ छै, आ ओहो से श्रेष्ठ छै इंसानियत। जोड़ल आब दिमाग के बत्ती आ कि नहीं जोड़ल? अगर नहीं जोड़ल तो अपन नजदीकी दुकान पर जाओ आ बी एन लाइट्स के जे छै से बी एन लाइट्स खरीद के आनू, एल ई डी बल्ब बहुत तरह के बल्ब भेटै छै ओ आनू, आ ओकर जे छै से घर में बी एन लाइट्स के प्रयोग करू, कम से कम घर के बत्ती तऽ जरत, की पता वएह से दिमागो के बत्ती जरि जाए। आ जे धर्म के पालन करै छी वएह धर्म के पालन करू, हर धर्म सर्वश्रेष्ठ छै और इंसानियत ओहो सब बेसी सर्वश्रेष्ठ छै। वाह कक्का वाह, हमर तऽ दिमाग खुलि गेल कक्का। आब जे छै से हम कन्वर्जन नहि करब, फिलहाल हम जा रहल छी बी एन लाइट्स लै लेल, चर्च में लगेबाक छै ने।